हौ धीरू भाई। अभी कहाँ गई वो सभी भाभी? हमरा से पता नहीं छ कतऽ गेल भाभी सब। जो मुझे बचपन में कहा करती थी। बचपन में तोरा कथी कहै छल हौ? तुम्हारा नुन्नू तो छोटा है। हौ धीरू भाई। नहीं गुमान कर छोड़ी अपन जवानी पर गई। कैला न छोड़ी करते अपना जवानी पे गुमान हो? देखी छी केहन हरियर गहूम। हरियर गहूम के कथी भेले हो? गहूम ताइ पाइक के ठाठ भऽ गेलै। तोहर जवानी कोन दिन के। बाप छा। हाँ रे बौआ, बौए छियौ। समधिनी मुँह से गारि सुनै के मन नहीं करै छौ। समधिनी मुँह से गारि सुनै के मन तऽ होइ छै बौआ, कथी करबौ। जल्दी बियाह कराब ना। थम थम 2 दिना मात्रे। हौ धीरू भाई। आइ काल्हि के छौरियो सबके आइ काल्हि के छौरी सब कथी? गजबे के फैशन है भैया। कोन गजब के फैशन छै? मास्क से मुंह झाँपि लेतो। हाँ तऽ मास्क से मुंह झाँपि ले तऽ कथी भेलै? आ ढोंढी देखबैत रहतो। हौ धीरू भाई कथी भेल? हम कोन गलती कहि देली अपना बहू के? कोन गलती तू अपना बहू के कहि देलहो से तोरे था हेतौ ने? जे हमरा झाड़ू लगे मारल गया। झाड़ू लगा कैला मारल के तोरा हो? उ जाइ छली नहीं रह तो कहलिए तल। कथी कहल हो? अहाँ अपन बहन पोसिया लगा दियो। हौ धीरू भाई। एक प्यारी सी बात मैं अपने एक्स को कहना चाहूंगा। कोन बात कहला चाहे छ तू अपन एक्स से हो? इतना फाउंडेशन मत लगाओ अपने चेहरे पर मेरी जान। हाँ तो लगे तो कथी भ जते? से चेहरे के दाग ढकते हैं। से तो है चेहरा के मात्रे दाग धके। कैरेक्टर के नहीं।